जय मिथिला। हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा संगे एखन बैसल छथि संदीप यूनिवर्सिटी के चेयरमैन डॉक्टर संदीप झा। हालांकि बेर बेर हमसब हिनका लग आबैत रहै छियनि, तकर कारण एकेटा छै, अगर मिथिलामे एहि एतेक बड़का कोरोना भेलाके बादो एम्प्लॉयमेंट जेनरेट भऽ रहल छै और अगर तरह तरहके आइडिया लऽ कऽ आबि रहल छथि, तऽ हिनकासँ बात केनाइ जरूरी भऽ जाइ छै, चूँकि मिथिलामे जेनरेट भेनाइ एम्प्लॉयमेंट बहुत जरूरी छै, नहि तऽ एतुका लेबर सब बाहर जाकऽ माइग्रेंट कहै छथि। तऽ ओहि रूपे हमसब बार बार एतऽ आबै छी और किछु जानऽके कोशिश करै छी जे आगू हिनकर की प्लान छनि। बहुत बहुत स्वागत अछि अहाँके मिथिला। Thank you, thank you Sneha ji. हम तऽ अहाँके मिथिला मिररके काफी दिनोसँ फॉलो कऽ रहल छी आओर अहाँसब जे मिथिलाके जे बर्निंग प्रॉब्लम्स छै, ओकरा सब जे अहाँसब जे हाइलाइट करै छियै, तऽ हमसब जतेक मुम्बइमे छी सब गोटे मैथिल सब, ओसब बराबर देखैत रहै छी आओर एकर हमसब चर्चा सेहो करैत रहै छी। बहुत रिसेंटली अहाँसब जे घंघौरके जे के जे घंघौरमे जे प्रॉब्लम छलै एकटा महिलाके लऽ कऽ, आओर ई मुम्बइमे मैथिल समाजमे काफी जादा चर्चाके विषय भऽ गेल छलै सोशल मीडिया आदि सब पर। तऽ लेकिन अहाँसब जे एकरा काफी प्रोएक्टिव अप्रोच जे रहल आओर ओहि हिसाबसँ जे इनिशिएटिव लऽ कऽ जे सॉल्यूशन देलियै, ई हमसब काफी चर्चा करै छी आओर बड़ नीक रहल। अहिना टाइपके प्रॉब्लम्स जे छै, टाइप सोशल प्रॉब्लम्स या अदर प्रॉब्लम्स जे छै, ओकरा सबके हाइलाइट करैत रहू आओर ओकरा ओकरा जे छै सॉल्यूशन ओकर निकालैत रहू। जरूर सर, कोशिश तऽ इएह अछि हमर सबके आओर इएहमे लागल रहै छी। बेसिकली ओ घंघौरोके हमसब पहिले छोड़ि देने रहियै, चूँकि समाजके बात रहै कि कनि इज्जत बचि जाय समाजके। तऽ लेकिन बादमे फेर बहुत चैनल सब ओतऽ इन्वॉल्व भेलै, तऽ हमरो सबके दोबारा जाकऽ एकर सॉल्यूशन। तऽ आब आबै छी सर एहि तरफ कि दू दू टा यूनिवर्सिटी एतऽ, मने एकेडमिक यूनिवर्सिटी, फेर एग्रीकल्चरल यूनिवर्सिटी। आगू अहाँके इंडस्ट्रियल मिथिला लऽ कऽ की प्लान छै, की फ्यूचर प्लान छै लऽ कऽ? देखियौ, मिथिला तऽ अगर मिथिलाके अगर हिस्ट्री देखबै एकर, means during the time of independence अगर देखबै, ओहि टाइममे मिथिला बढ़िआँ इंडस्ट्रियलाइज छलै। मिथिलामे राज दरभंगा, पहिले हमरा जानकारी नहि छल, लेकिन किछु दिन पहिले जे हमरा पता लागल, राज दरभंगाके हुनका बहुत पैघ क्रेडिट जाइ छनि जे जे during the time of independence Mithila was, Bihar आओर specifically Mithila was the second largest producer of sugar in the country। हँ, साथ साथ एतेक महाराज एतेक एंटरप्राइजिंग छलथि जे ओ शुगर इंडस्ट्रीके साथ साथ पेपर इंडस्ट्री, जूट इंडस्ट्रीज आदि कई तरहके इंडस्ट्री एहिठाम लगेने छलथि। एहिठाम फुल फ्लेजेड एयरपोर्ट छल, रेलवे स्टेशन छल, रेलवेके जाल बिछल छल। लेकिन कालान्तरमे पता नहि कोनो राजनीतिक परिवेश बदललाके वजहसँ जैसे बहुत सारा इंडस्ट्रीज अपने आप बन्द भऽ गेल आओर ओहिके वजहसँ काफी माइग्रेशन मिथिलासँ बाहर भऽ गेल, जाहिसँ कि मिथिला जे छै से इंडस्ट्रियली काफी बैकवर्ड भऽ गेल। लेकिन हम अहाँके कहै छी स्नेहा जी, ई जे अहाँसब जे एहि टॉपिक जे उठेलहुँ हेँ, एकरा जे अहाँसब जे हाइलाइट कऽ रहल छियै, मिथिलाके फ्यूचर बड्ड नीक छै। आओर रिसेंटली गवर्नमेन्टके सेहो जे इनिशिएटिव भेल छै एहिठाम जे इथेनॉलके लेल, जे शुगर इंडस्ट्री जे बन्द भऽ गेल छल चाहे जे कोनो कारणसँ, ओ इथेनॉलके वजहसँ वापस गन्नाके खेतीके, कुसियारके खेतीके वापस प्रमोशन भेटतै। एहिसँ किसानके साथ साथ इंडस्ट्रियल सेटअपमे सेहो काफी काफी हेल्प भेटतै। एकरा साथ साथ अगर देखबै, एहिठाम जे लोकल जे इंडस्ट्रियल सेटअप बहुत कयल जा सकै छै, जेना एकटा इथेनॉलके वजहसँ शुगर केनके या गन्नाके एकटा प्रमोशन भेटतै, साथ साथ फिशिंगके, फिशरीजके सेहो बड़ पैघ एकर हम एहिठाम स्कोप देखै छियै। अगर अपनोसँ देखबै, एहिठाम बाजार हाटमे देखबै जे एहिठुमका एकोटा लोकल अहाँके माछ बड्ड कम भेटत, सभटा आन्ध्रासँ माछ अबै छै। तऽ अगर आन्ध्रासँ अगर माछ आबि सकै छै, तऽ मिथिलासँ माछ क्यों नहि, किया नहि बाहर जा सकै छै? तऽ एहिमे हम यंगस्टर सबके हम कहबनि, एंटरप्रेनर्सके कहबनि जे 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 फिशरीज पर सेहो ध्यान देथिन। अगर आंध्र प्रदेशमे देखबै, ओहिठाम खेतमे जे छै से पानि जमा कऽ कऽ लोक माछ के उपजाबै छथि, तहिना मिथिलामे सेहो भऽ सकै छै। मछलीके बढ़िआँ छै। सेकेंड थिंग, अहाँ अगर देखबै, अहाँके लीचीके उत्पादन बढ़िआँ जकाँ कयल जा सकै छै। मिथिला is the 90, मिथिलामे 90, वर्ल्ड लीचीके 90% प्रोडक्शन अहाँके मिथिलामे होइ छै। तब आओर एकर काफी ज्यादा डिमांड बाहरमे छै, तऽ एकरा एकर प्रोडक्शन कयल जयबाक चाही। आओर सबसँ पैघ चीज छै मखान। पूरा वर्ल्डमे जे मखाना छै से अहाँके मिथिलेमे पायल जाइ छै। आओर एकर रिसेंटली काफी जादा प्रमोशन भऽ रहल छै बाहरोमे भी, आओर एज ए स्नैक्स मखानाके काफी जादा प्रमोशन भऽ रहल छै आओर यूज कयल जा रहल छै, जे काजूके ई सब्स्टिट्यूट भऽ सकैए, ड्राइ फ्रूट्सके एकटा नीक सब्स्टिट्यूट भऽ सकैए। तऽ एहिमे नीक प्रोसेसिंग यूनिट डालि कऽ एकर मखानाके प्रोडक्शन कयल जा सकै छै, जेकि लोकल फार्मरके तऽ प्रोमो के फायदा हेबे करतनि आओर एकटा ओवरऑल मिथिलाके इकोनॉमी सेहो ग्रो ग्रो कऽ सकै छै। तऽ एहि तरहके बहुत तरहके, जेनाकि सेकेंड भेल अहाँके हनी बी फार्मिंग। हनी बी फार्मिंगके सेहो बड़ पैघ स्कोप छै एहिठाम। एहिठाम हर जगह फूल देखै छियै, फल देखै छियै, तऽ एहिठाम हनी बी फार्मिंगके सेहो प्रमोशन प्रमोशन हेबाक चाही। आओर हम अपना यूनिवर्सिटीमे एखन रिसेंटली एग्रीकल्चर डिपार्टमेंट स्टार्ट केलहुँ हेँ आओर ओहिके माध्यमसँ ई तमाम जे लोकल जे इंडस्ट्री कयल जा सकै छै एग्रीकल्चर एग्रो बेस्ड, ई सब चीजके हमसब प्रमोशन कऽ रहल छी ई चीजके। बहुत नीक बात कहलियै सर, कि पहिले हवाई अड्डो चालू छलै आ एक समय छलै जखन एतऽ सबसँ बेसी चीनीके उत्पादन एतहि होइ छलै। तऽ आब हवाई अड्डा तऽ शुरू भऽ गेलै नवम्बर 2020सँ आओर लीची जे अहाँ कहलियै सेहो आब एहि हवाई अड्डाके थ्रू जा रहल छै अलग अलग शहरमे। तऽ की लागैए कि अभी जे बन्द पड़ल चीनी मिल सब छै, जे चीनी उत्पादन छलै या तरह तरहके जे अहाँ कहलियै, चाहे ओ फिशिंग होइ या आओर तरहके बहुत एम्प्लॉयमेंट छै जे कयल जा सकैए इंडस्ट्रियली, तऽ अहाँके की लागैए कि ई यंग जेनरेशन सब एहिसँ जागरूक हेथिन, आगू बढ़ि कऽ आबि रहल छथिन या एथिन, एहिमे कतेक इंटरेस्ट लेथिन? देखियौ, हम एहिठामका यंग जेनरेशनके हम कहै छियनि, एहिठाम देखियौ, कोनो एरियाके जे कोनो डेवलपमेंट भेलै, चाहे अहाँ गुजरात लिअ, चाहे महाराष्ट्र लिअ, चाहे साउथके कोनो इंडस्ट्रियलाइज स्टेट लिअ लेबै, तऽ ओहिठाम देखबै जे ओहिठुमका जे इंडस्ट्रियलाइजेशन जे भेलै या ओहिठुमका जे इकोनॉमी शूट अप भेलै, ओहिमे मेन गवर्नमेंटके जादा कंट्रीब्यूशन नहि छै, बल्कि ओहिठुमका लोकल एंटरप्रेन्योरके। जाहि क्षेत्रके के यूथ जतेक एंटरप्राइजिंग हेतै, ओहि एरियाके डेवलपमेंट अपने आप हेतै। गवर्नमेंट पहिले नहि अबै छै, पहिले अबै छै entrepreneur. Government follows that. Government ओकरा सुख सुविधाके लेल या बेसिक इंफ्राके लेल तखन लोक प्रोसीड करै छथि। तऽ हम एहिठाम हम देखै छी यंग जेनरेशनके जे सिर्फ जॉबके पर्सपेक्टिव ओ स्टडी करै छथि। तऽ जॉब सेहो ठीक चीज छै, लेकिन जॉबसँ तऽ सिर्फ अपनाके अहाँ देखभाल कऽ सकै छी आओर अगर एंटरप्रेन्योर बनब तऽ अपने तऽ नीक अपन लाइफ स्टाइल तऽ बढ़िआँ भइए सकैए, साथ साथ अहाँ हजारो लाखोके अहाँ एम्प्लॉयमेंट दऽ सकै छी। Mithila does not require merely job seeker. Mithila does not require more politician. Rather, I would say Mithila requires entrepreneurs. और अगर एंटरप्रेन्योर्स अधिक से अधिक मात्रा में जाबे तक नहीं हेतै, ताबे तक मिथिलाके विकास नहि भऽ सकै छै। तैँ हम सब गोटे कहबनि जे मैथिल युवकके जे फर्स्ट प्रायोरिटी अहाँ सबके जॉब जॉब प्रायोरिटी पहिल राखी, सॉरी, करियर प्रायोरिटी पहिल रखबाक अछि अहाँ सबके एंटरप्राइज या बिजनेसके। आओर जहन बिजनेसमे अगर नहि अहाँ कऽ पबै छी, तखने अहाँ जॉबमे जाउ, तखने अहाँके मिथिलाके सही मायनेमे अहाँके डेवलपमेंट हेतै। The best I would like to urge, the best talent should come forward for business. तखने अहाँके मिथिला आगू बढ़त। बहुत नीक पॉइंट छै सर, कि मिथिला रिक्वायर्स एंटरप्रेन्योर्स। तऽ हमरा लागैए कि जे लॉकडाउन छलै कोरोनाके बाद आओर ओहिमे जे बहुत गोटेके बहुत परसेंटेजमे जॉब्स छुटलनि हेँ, ताहिके बाद माइग्रेंट लेबरो सब अपन गाँव दिस एलथि हेँ, तऽ ई कतेक मतलब माइंड मेकअप कऽ रहल छै आबके जेनरेशनके जे नहि, अपने जगह पर रहि कऽ किछु कयल जाय? चूँकि बाहर अगर हम माइग्रेंटे कहाइ छी, तऽ किया नहि हम अपन घरमे, अपन जगह पर आओर अपन रीजनमे रहि कऽ काज करी? देखू स्नेहा जी, एखन हम मधुबनी गेल छलहुँ आओर जाय कालमे आओर अबै कालमे हम देखलियै रोडके लेफ्ट एंड राइट पूरा खेत जे छै से पानिसँ भरल छलै and most of the lands are uncultivated. हम कहब, ठीक छै, रोजगारके लेल अहाँसभ बाहर जाइ छी, लेकिन हमर जे एक्सपीरियंस अछि, ओहिके हिसाबसँ अगर अहाँके सैलरी 20,000सँ अधिक अछि बाहरमे अगर भेटैए, तखने अहाँ बाहर जाउ। अगर 20,000के अगर सैलरी कम अछि, तऽ अहाँ जे छै से अपना गाँवमे रहू, अपना घरपर रहू आओर खेती करू। अगर 10ओ कट्ठा जमीन अहाँ मानि लिअ अहाँ कल्टिवेट कऽ लै छी, तऽ एटलीस्ट अपन फैमिलीके अहाँ जे छै से गुजर बसर कऽ सकै छियै या एहिठामके जे लोकल बेस्ड जे अहाँ कोनो प्रोजेक्ट कऽ सकै छी। तऽ बाहरमे तऽ जे 20,000के नीचे जिनकर सैलरी छनि हुनकर लाइफ स्टाइल सेहो ठीक नहि भऽ सकै छनि, स्ट्रगल करता, स्लम्समे रहता। तऽ ओहिसँ नीक तऽ सबसँ नीक छै जे गाँवमे रहू आओर अपन जे खेत अछि ओकरा नीक नीक करू आओर ओहिमे छै जे आड़िके ऊँचा कऽ कऽ ओहिमे माछ उत्पादन करू अहाँ, या हनी बी फार्मिंग करू, बहुत कैश क्रॉप लगा सकै छी। तऽ हम तऽ मैथिल युवकके हम इएह कहबनि कि if you are getting job with good salary then only you migrate, otherwise मिथिलामे रहू। आओर मिथिलामे बहुत स्कोप छै। नहि कि नहि किछु होइए तऽ अहाँ जे छै 10 बीघा जमीन बटाइए करू तऽ एहिसँ बड़ा बड्ड नीक अहाँके भऽ सकैए, लेकिन अहाँके मेहनत करऽ पड़त, अहाँके एंटरप्राइजिंग हुअ पड़त। हम जे एहिठाम अबै छी तऽ हमरा दू टाइपके जॉबके लेल काफी इंक्वायरी अबैए, एकटा एकटा सिक्योरिटी गार्ड आओर दोसर सुपरवाइजर। तऽ ई अहाँ सबके मैथिली कहबनि जे एहि दूटा चीजसँ अहाँ सब ऊपर उठू, हँ, किया तऽ एहिमे बहुत जादा स्कोप नहि छै। अहाँ सबके स्किल, एखन तऽ गवर्नमेंट तऽ बहुत स्किलके प्रमोशन कऽ रहल छथि, कऽ रहल छै। तऽ अहाँ स्किल बेस्ड एजुकेशन लिअ, जेकि अहाँके फ्रीमे भेट सकैए। स्किल बेस्ड एजुकेशन लिअ आओर कोनो ने कोनो अहाँके काज भेटबे करत, कतहु बाहर या अन्दर कतहु कतहु जॉब भेटत अहाँके। एखन जे जे अनस्किल्ड लेबर, एखन बिहार जे छै से बिहारके जानल जाइ छै all over the country as a labour state. Bihar is known as a labour state, Mithila is known as a labour place. तऽ अगर लेबरे करैके छै तऽ स्किल्ड लेबर करू, जाहिसँ अहाँके इन्सेंटिव या सैलरीज या जे किछु मेहनत अहाँके बढ़िआँ भेटत। तऽ हम कहबनि युवाके, अगर नहि किछु कऽ सकै छी तऽ काफी स्किल डेवलपमेंट प्रोग्राम सब छै, ओकरा ओकरा कोर्स कऽ ली, 3 महीना 6 महीनाके कोर्स कऽ कऽ अहाँ स्किल बेस्ड काज करू, जाहिसँ अहाँके बढ़िआँ फायदा होयत। बहुत बहुत धन्यवाद अहाँके मिथिला मिररमे टाइम दै लए आओर हमरा सबके एते अपन आइडिया सब शेयर करै लए, ताकि आओर जते गोटे ई वीडियो देखता, भऽ सकै ओहिमे बहुत यंग जेनरेशनके लोको सब छथि, तऽ हुनको सबके प्रेरणा भेट सकै छनि। जखन अहाँ सब सन एंटरप्रेन्योर एतऽ छथिन तऽ हमरा लागैए कि आरो औरो लोक आगू बढ़ि कऽ आबि सकै छै। स्नेहा जी, अहाँके माध्यमसँ अहाँके मिथिला मिररके व्यूअरके सबके हम सन्देश देबऽ चाहबनि जे जतऽ छी अहाँ सब, अपन तऽ रोजगार कइए रहल छी, अपन गुजर बसर कहि रहल छी, लेकिन for the development of Mithila, for the next generation किछु ने किछु कंट्रीब्यूशन अपना गाँवमे करू, जैसे कि एहिठामके लोकल एम्प्लॉयमेंटके बढ़ावा बढ़तै। हम जनै छियै जे लोकलमे या गाँवमे बिजनेस केनाइ या मिथिलामे बिजनेस केनाइ काफी चैलेंजिंग छै, सोशल प्रॉब्लम्स काफी छै एहिठाम, हम बुझै छियै, because because एतेक पुरान सभ्यताके बावजूद still Mithila is a primitive society एखनो। अगर किछु केओ कोनो एंटरप्रेन्योर अपना गाँवमे करऽ चाहता तऽ हुनका बहुत तरहके रेजिस्टेंस होइ छै, हमरा पता अछि, हमरो भेल अछि, लेकिन ओकरो सभगोटे मिलकऽ ओकरा हम सॉल्यूशन ढूँढलहुँ आओर अपन काज निजा कइए रहल छी। तहिना अहूँसँ कहऽ चाहब, आओर हम इहो बुझै छी जे बहुत लोग अपना गाँवमे किछु किछु करऽ चाहै छथि, लेकिन हुनका ओहिठाम गाँव लेवलपर काफी रेजिस्टेंस भेटै छनि। लेकिन हम अहाँसँ कहऽ चाहब जे ओहि जे शुरुआती मुश्किलसँ, शुरुआती बाधासँ अहाँ सब नहि घबराउ आओर ओहिठाम अपना एकटा जिद्दके तरहसँ, जतेक बिजनेसमैन होइ छै ने, हरके हरमे कोनो ने कोनो एकटा जिद्द हेबाक चाही, डिटर्मिनेशन हेबाक चाही। तऽ ओहि डिटर्मिनेशनके साथ अहाँ सब अपना अपना गाँवमे, अपना अपना क्षेत्रमे कोनो ने कोनो तरहके एंटरप्राइज डालू, कोनो तरहके बिजनेस डालू आओर ई कोशिश करू at the end of every year, हम तखने अहाँके बुझब सक्सेसफुल छी कोनो व्यक्तिके जखन ओ कोनो ने कोनो तरहसँ लोकल एम्प्लॉयमेंट ओ प्रोवाइड करै छथिन। That is the real achievement of any Maithil. तऽ अहाँके माध्यमसँ अहाँके सम्पूर्ण सब के हम इएह कहबऽ चाहबनि to return back the pay to pay back the rent of your motherland, do something for Mithila or for your village. Thank you very much, thank you. ई छलथि तऽ संदीप यूनिवर्सिटीके चेयरमैन डॉक्टर संदीप झा। आओर बहुत जरूरी छै कि हिनका सब सन एंटरप्रेन्योर सब आओर आगू बढ़ि कऽ आबथि आओर मिथिलामे एम्प्लॉयमेंट जनरेट होइ। आओर यंग जेनरेशनके, खासकर यंग जेनरेशनके जरूरी छनि जे आगू बढ़ि कऽ आबथि आओर किछो छोटसँ छोट काजसँ शुरुआत करू। चैलेंजिंग छै, पर अगर मेहनत करबै तऽ जरूर ओतऽ तक पहुँचबै। बनल रहू मिथिला मिरर संग।